आबि गेलै बुझलियै। गाँव घरमे बच्चा मिलतै बुझलियै, लेकिन ई तऽ अहाँ टाउनमे आबि गेल छियै। गाछी वृक्षी चौरीमे अपना आरके मिलतै बच्चा। ओहो में ई चलता रोड छै, एहि जे बच्चा पकड़ा अगर पकड़ लेबै तऽ अपना और पिटा जेबै, तऽ एना नहि करू। गाछी कलम में बच्चा और में पकड़े में बड़ अच्छा लग रहल छै। हाँ, कुछ बच्चा तऽ क्रॉस करते गाछी दिसन स्कूल से न सब है। आ सही अच्छा बात। मौका छै, गाछी के तरफ चलू। हाँ, आ ओहो नहि, चलू दोकान पर चॉकलेट लेबै आ चॉकलेट दऽ कऽ बच्चा के फुसलेबै। ए ऐसा पहले हम लऽ चुकल छियै। लऽ देखिए लेने छियै आ डेयरी मिल्क। आ ई बच्चा और के बड्ड पसंद ई चॉकलेट। हाँ, हाँ। चलू। चल। इएह करे के ककरो पता नहीं चलना चाही कि अपना बच्चा चोर अरे छै। देखे एहन भीड़ देखे, एकदम शरीफ के लेने एकदम अहाँ तऽ हीरोइन जाए के लगै छै एकदम। फेर ककरो नजर में ओहिमे नहि कहते अच्छे घर के छी अपना और कहते। अरे चॉकलेट से भी है। कतऽ घर छौ? एन्निए घर है। ए, एन्निए घर। हँ, कहलियौ चॉकलेट खेलिए। ना कि हमरा अपने पाइ नहि है, 50 रुपया है हमरा। चल ना, तू पाइ जेब में राखि ले। देखी डेयरी हमरा मिल्क है। अपने देखी पाइ। देखी। हमरा तोरा चल ना। नहीं। एक अथी किन देबौ खिलौना और। नहीं, हमरा अपने। चल ना, चल ना। नहीं। चल चल ना, चल चॉकलेट किन देबौ। नहीं। हाँ? चल ना। नहीं। चल, चॉकलेट खा ले ना। अरे नहीं। चल ना, अरे चल ना। चल चल चल, चॉकलेट किन देबौ। रे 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 रे। यौ बुझलियै, अपन टाउन में छी अपना और सब आदमी देखै छै कन्फिडल है। अपन पकड़ा कतौ आदमी नहि मिलतै तब ई काम करे, नहि तऽ ई बच्चा के सार पबजी टा कोई उठा लै छै हम बनाइ। बच्चा हाथ से छूट गेलै। न तऽ है। ना ना, चलू पीछे में गाछी और में तो बच्चा और रहे, चल। चल। तो टेंशन नहीं, इसको पकड़े नहीं तो पकड़े के चल। रोज तो हम सब बाजार से आते, आज तुम गाछी से क्यों आए? भैया चलिए ना, अपना लोग गाछी में 1 घंटा खेलेंगे, मम्मी को पता भी नहीं चलेगा। ठीक है। एक बार बाजार में एते भीड़ है तऽ अहूँ धरा गेलियै, कोइ ने कोइ देख लेलकै तऽ अपना और अंदर भऽ जेबै। अइले हम गाछी में एलियै, आइ एकोटा बच्चा नहि पकड़ेतै तऽ अपना आरके पूरे बिजनेस खत्म भऽ जेतै। आ सरकार अपना आरके नहि रहल है जे होइ छै। आइ जन्ना हो बच्चा लऽ कऽ चार चार बच्चा। कितना प्यारा प्यारा बच्चा। रुको रुको बच्चे लोग, रुको। अहाँ सब कतऽ जाइ छी बौआ? स्कूल से आए हैं। किस आए है? अच्छा, तऽ चॉकलेट खेबै? नहीं, मम्मी मना करती है खाने के। हम अहाँ मम्मी के फ्रेंड छी, अहाँके दोस्त, मम्मी अहाँ दोस्त। दोस्त। अहाँ मम्मी के बहुते करीब से हम जानै छी। कहलकै हमर बेटी हेतै ने तऽ देखिए। डेयरी में चॉकलेट दऽ देला कहलकै। हाँ, बाप रे, कितना क्यूट क्यूट बच्चा है। ये चॉकलेट खाओगी? देखो मेरे पास कितना चॉकलेट है। हाँ। देखो देखो। ये तुम लोग लो लो। देखो तुम लोग के लिए कितना चॉकलेट लेके आया हूँ। ले चॉकलेट ले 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 ले। दो सभी खाओ। तुम तो सब चॉकलेट नहीं खाओगी। खा लो बौआ। नहीं। हमरा लगैया ई बच्चा साफ ये हार्ड रोड पर मारती। का जाए बपजेट लग रहा कुछ हमको। हमरा लगे है। लेकिन ऐसा मौका नहीं जाने देंगे राखी को हम। नहीं, हमरा लगे है एहि तीनू बच्चा के छोड़ के ओकरे पे अटैक कर दी। देखते हैं, कोशिश करने होगा तो जोर जबरदस्ती कर लेकिन लेंगे। प्यार से, प्यार से पहले मन प्यार से देके, कर दे। हाँ। चिल्लाई ऐसा करो, ये बड़े वाला लड़का है ना, उसको डायरी मिल देंगे, उस पर लुभा सकता है फिर। प्यार से। हाँ, प्यार से। आ, बौआ। हम आपको मना कर रहे हैं ना, अभी चॉकलेट नहीं दीजिए। बौआ, हम आंटी है तुम्हारे, आंटी। आपका मम्मी का हाँ। फ्रेंड है हम लोग, आपका पापा का फ्रेंड। अभी उन्हीं लोगों तो हमको ये दिया है, उन्हीं लोगों ने। तुम लोगों से जब मिलेगा ना, हम लोग स्कूल में देख रहे थे, लेकिन अहाँ तुम सबके लोग ई स्कूल खा में नहीं लिअ, थे। अहाँ सब स्कूल चलि जाउ पढ़ै लए, हमहूँ अपना काम से चलि जेबै। अहाँ चला थोड़ी देना तू कुछ अपने करब। घर पे चला देना, कोई हाँ। बात नहीं, मम्मी पापा को बोल देना। चॉकलेट लो, खाओ। ले बा ले लो, आ ई लो, खा लो। हम आंटी जैसे है आप सबके। हाँ। हैं? क्या बिगाड़ा है? खाओ खाओ। हाँ। कितना अच्छा लग रहा है, मीठा है ना? है ना मीठा? देखो। लगै छै। चलिए, काम है और खाइए। अपना काम सक्सेस हो रहा है, देखो। खाओ, चलू अहाँ सब खाओ आ तब तक हमर खाइए, फिर मिलेंगे बच्चे लोग। हाँ। मेरा दिल तो गदगद हो रहा है। देखो, देखते रहो बच्चा, एक न एक बच्चा तो जरूर गिरेगा। चॉकलेट में छलै बेहोशी के दवाई मिलौने आ जहाँ चारू बच्चा खेतै चारू बच्चा बेहोश भऽ जेतै आ सीधा कन्हा पर उठायल आ लकप्पा। छोटी, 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 छोटी। लगता है इन्होंने कुछ किया, चॉकलेट में मिला के बेहोशी का दवा। हटो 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 हटो। आप मेरी बहन को क्या किए? कुछ नहीं, इसको बेहोशी हो गया है, इसको हम ले जाते डॉक्टर के पास। तो आप चॉकलेट में कुछ मिला दिए हैं? नहीं, डॉक्टर के पास कहला छै बौआ, हसन था। हटो हटो, हम हटो हटो। मेरी बहन को छोड़िए ना। अरे डॉक्टर के पास ले जा रहा हूँ। अरे डॉक्टर के डॉक्टर के पास लगे छै। अरे डॉक्टर। उठाओ, चलो चलो। छोटी, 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 चलो। छोटी तो पकड़ा गया, तुम दोनों चलो, जल्दी चलो। आज पकड़े गए। अरे आज काम हो जाएगा। बढ़िया खेसारी भेलै। बहुत। आ एकर एकर भुजिया खाइ छी अहाँ सब? एकदम रोज 3 बेर। तोरी के भुजिया। ओ काचे में जे रहै छै, कचर कचर लगै छै। कचर कचर, बस बस। खेसारी के उसना बड़ी मस्त। एगो बात सुनलियै अहाँ सब? गाम समाज में रहै छियै, चाहे चौक चौराहा पर जाइ छियै तऽ नहि बुझै छियै? नहि बुझै छियै। बच्चा चोर तते निकलल छै। बच्चा चोर? बाप रे, नहि पूछू। कहाने लेडीजो के टीम रहै छै, औरतो सब आरो मर्दाबा सब। अरे बाप रे। सुनै छियै कि चॉकलेट खिया के बच्चा के बेहोश कऽ दै है। चॉकलेट खिया खिया के? महगा महगा चॉकलेट सब खियालक बच्चा सबके, आरो फुसला के लऽ कऽ बेच लेलक, चलि गेल। आइ काल्हि में ई हवा ले। हँ, 2-3 जगह से सुनलियै यऽ। अच्छा। गाम तब गाम में से दुआरे एक नंबर वीआईपी लेडीज लड़का मिल के चौक चौराहा पर तते हल्ला भेल छै। बच्चा हमरा छोड़ा भाई चाले भेजने रहियै। तू चाय भेजने आला ने? हाँ बाबू। एगो मौगी एगो मर्दाबा हमरा चॉकलेट लगा फुसलावल ले, बोलू चल हमरा सने, हम भाग के भाग गेलिए, नहीं खेली। चॉकलेट नहीं ना खेली? नहीं। बाप बच्चा खेले रहो। बाप रे बाप रे बाप रे। खेले ले रे, खेलू। चॉकलेट तकलेट नहीं दरकार। बाप रे, काम नहीं कर। बाप रे, घरे चले ला बुआरो। कहै छलै जे खेलू ई बेटा। विचार छलै अपना आरके सएह बात की भलो। हमरो धिया पुता रही है। पढ़ै ले गेलो? हाँ। ए, हमरो दूगो छोट छोट धिया पुता बा, हम चलाव पर तब नहीं रास्ते में। नहीं, कहि नहीं, मम्मी के अगला मम्मी के। जाइ छियै अपन बच्चा के देखे ले। चल चल, घर चल चल। चल चल बेटा। छोटी, छोटी, छोटी। चल, एहन काम नहीं करिए। क्या होलो बउआ? क्या हुआ? छोटी को किडनैप कर लिया है। किडनैप कर लिया? क्या, कहाँ पर, कहाँ पर, कहाँ पर बाबू? अंकल थे, एगो आंटी थे। अच्छा। तो चॉकलेट दी ना खाने के लिए। हाँ हाँ। तो छोटी चॉकलेट खाई ना तो बेहोश हो गई। अच्छा अच्छा। चले गए, चले गए। उधर लेके भाग गए। चल। किधर किधर किधर? उधर। चल चल चल। तू घर चल, तू घर चल, तू नहीं चल, मैं चल, चल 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 चल। चलो तो भाई। चल। बच्चा के पकड़ लीजिए हम। बाप रे बाप। अकरा बार बार, बाप रे, बच गेली। ई बच्चा जे छल एगो बड़का वाला। अरे तो वो तो लग बाप रहा रे है हमको बाप। पोल भी खोल देगा। जल्दी चलो। करो, जो करना जल्दी करो राखी। अतः कोई कतौ नहीं है का। अरे इतने ये छोटा बच्चा है, ऐसे नहीं होगा, ऐसे नहीं होगा। किसी तरह इसको लेके चलना होगा। कहूँगा बच्चा बीमार है हमारा। चलिए, बस में ले जाएंगे, बच्चा बीमार है हमारा। चलो। और इसके साथ पता है क्या क्या करना है? हाँ। अरे इसको हाथ तोड़ देंगे, टांग तोड़ देंगे, रोड पे बैठा देंगे। इससे हमको बिजनेस हो जाएगा, उससे भी पैसा कमाएंगे। नहीं हुआ लास्ट में तो उससे भी बेच आ, देंगे। कल दो बच्चा था। कल दो बच्चा भी मिला ना, आज एक ही मिला, लेकिन ये तीनों जब वो बेकाम था, वो बीमार था। ये देखो, स्वस्थ बच्चा एकदम। रुको ना। लग रहा है इस जगह कोई नहीं आएगा। कोई नहीं। थोड़ा देर आराम कर लेते अपने और ठीक है। अरे यार, थक गया। बहुत थक गेलिए, एते दूर दौड़ते दौड़ते, बाप रे। चलो, इधर इधर इधर। इधर से चलो। छोटी, छोटी। छोटी। यार यही लोग, ये तो यही बच्चा है जो बंद करो। अरे इससे झापो, जल्दी झापो, अपना अपना मुंह शकल भी ढापो। चेहरा छिपाओ। लग रहा है उधर आइए, इधर ही आ रहा है, इधर ही आ रहा है। बैठ जा, बैठ जा, आराम से बैठ जा। छोटी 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 छोटी। अंकल इधर आइए, अंकल इधर आइए। हाँ। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। माधव, ये लोग कौन है? आप लोग कहाँ कौन है भैया? हमारा देखो, हमारा बच्चा बीमार हो गया है, मैं डॉक्टर के पास जा रहा हूँ। अच्छा एक मिनट, एक मिनट। जब बच्चा बीमार है तो आप लोग जंगल में क्या कर रहे हैं, गाछी में क्या कर रहे हैं? थक गया भैया, इसलिए हम लोग गरीब आदमी है। हमरा तो नहीं बुझाइए जे ई सब, यहाँ सब बुझाइए बच्चा क्यों छे की की। अरे क्या ये हमारा, ये हमारा छोटी है। बच्चा। हाँ, इधर आओ। पकड़ो, पकड़ो। हाँ, थोड़ा इसको शकल देख लेते हैं। शकल देखिए। और इसको भी पकड़ो। हाँ, एकरो पकड़ो, अकरो अकरो। तुम लोग यही काम करता है जी। जी। अरे अरे बाप रे बाप। अरे यहाँ चलो, यहाँ एक मिनट हमारे तो बउआ चाय दुकान पर गेल छली तो यहाँ तू बेटा चलो किडनैप करे अति चॉकलेट दे चलो। उनको डॉक्टर के पास ले जा रहा था भैया। पकड़े लगा बाहर, बाहर एकरा और के। हमर कोनो गलती नहीं केली, छोड़ू। बाहर एकरा और के, बाहर एकरा, बाहर पुलिस लगला चलो। भैया हमको छोड़ दो हमको। ई बच्चा चोरबै ला नहीं नहीं सबके। देखो ये बच्चा बाबू बाबू। मारे पाटने पहले एकरा धरे तू छाट। मारे मारे। छोड़ो भैया मुझे, बच्चा छोड़ दो भैया मुझे। इधर आए। हाँ पुलिस, पुलिस ला ला। रुको एक मिनट। हाँ पुलिस ला। तुम औरत हो, तुमको जरा सा भी शर्म नहीं है कि छोटी बच्ची को ले जा रही हो किडनैप करके? क्या तुम्हें डर नहीं है? यहाँ पर प्रशासन का, तुम्हें पुलिस का डर नहीं है? इतने बड़े गांव में ऐसा काम कर रही है। चलिए पुलिस ला। सबको ले चलो पुलिस। आज के बाद हम लोग ये काम नहीं कर, आज के बाद नहीं करेंगे। गलती का कोई परिणाम नहीं है, डायरेक्ट पुलिस चलो। हाँ तुम लोग को कहेंगे कि फिर ऐसा हो नहीं सके दोबारा। हाँ भैया पुलिस ले ले चलो। अब नहीं करेंगे भैया, छोड़ दो हम लोग को, हम लोग को जाने दो। चलो। भैया आज से हम कसम खाते हैं कि अब हम किसी का दिया हुआ चॉकलेट नहीं खाएंगे। ठीक है, चलो भैया घर।